गाय अपना सनातन संस्कृतिमे गायके माता कहल गेलै। ओतबे नहि, गायके अन्दर सब देवी देवताके वास छै आ ओकर दूध तऽ अमृत। एकटा महात्मा जीसँ एक व्यक्ति पुछलखिन कि गाय केला पालक चाही। महात्मा जी कहलखिन कि अखन तू ही बताबऽ कि गाय तू पालि के लए रहल छह। तऽ किसान कहलकै कि हम तऽ दूधके लेल पालै छी, गायसँ दूध प्राप्त होइ हइ। तऽ महात्मा जी कहलखिन नहि, दूध तऽ गाय फ्रीएमे दऽ दै हइ, लेकिन सबसँ बड़का बात जे प्रातः काल तू उठि कऽ या कखनको अबै छह आ दरवाजापर जे गाय बान्हल रहैए ओकर दर्शन भऽ जाय, वएह अनमोल अइ। तऽ गाय तऽ सबसँ बड़का बात कि अहाँके प्रात काल या कोनो समयमे अगर गौ माताके दर्शन भऽ गेल, वएह अनमोल बात अइ। आ एकटा फिल्ममे देखने हेबै अहाँ सब कि एकटा गौशालाके संचालक करऽवला महात्मा जीसँ पूछल जाइ हइ कि दूध कोन पशुके सबसँ बढ़िआँ होइ हइ, तऽ महात्मा जी कहै छथिन कि भैँसके। तऽ ओ व्यक्ति कहै केहन बात करै छी अहाँ, गौशाला चला रहल छी, गायके सेवा कऽ रहल छियै, कहै छियै दूध जे हइ से भैँसीके नीक होइ। तऽ महात्मा जी कहलखिन हँ, दूध तऽ भैँसिएके उत्तम होइ हइ, गायके दूध तऽ दूधे नहि, ओ तऽ अमृते हइ। हँ, वास्तवमे गायके दूध अमृत अइ, लेकिन हँ, एहिके लेल गाय होबाक चाही देशी गाय। लगभग 51टा नस्ल एहन अइ जकरा देशी गाय कहल जाइ छै। ओकरा अन्दरमे कोनो रिमिक्स नहि कयल गेल अइ, मिक्स नहि कयल गेल अइ। ओकर किछु फोटो सहित लिस्ट अहाँके सामनेमे हम देखा रहल छी। आ जर्सी आ फ्रीजियन इत्यादि जे गाय अइ, जे लबका कृत्रिम रूपसँ तैयार कयल गेल अइ, ओ तऽ गाय हेबे नहि करी। प्रमुख रूपसँ गाय, देशी गायके 3टा पहचान अइ, सिंघ, टेल आ गलकम्बल। गलकम्बल तऽ समझे गेलियै, गर्दनमे लटकल रहै कम्बल जकाँ, ओकरा कहै छै। आ ओहि सबमे से जे सब ई गुण पायल जाय ओकरा देशी गाय कहल जेतै, बाँकी तऽ गाय हेबे नहि करै। हँ, बहुत रास व्यक्ति लोभके कारणसँ दूध बढ़ाबऽके लेल किछु लोक अफवाह फैला देने अइ, तऽ साहिवाल जे भारतीय देशी नस्ल अइ ओकरो जे हइ से सिंह दगा दैए कि दूध बेसी हेतै। ई लोभके कारण एहन नहि करऽके चाही, किएक तऽ सिंह द्वारा गाय सूर्यसँ स्वर्ण भस्म प्राप्त करैए आ ओ स्वर्ण भस्म जे हइ से दूधमे दै छै आ ओहि कारणसँ ओकर दूधके गुणवत्ता बढ़ि जाइ छै। लोभके कारणसँ लोक बिना नासमझीमे किछुसँ किछु कऽ लैए, लेकिन जे दूधके क्वालिटी अइ ओ तभी हेतै जब ई तीनू चीज रहतै आ ई देशीमे से अगर कोनो नस्ल रहतै तब रहतै। बाँकी जे रिमिक्स कऽ के तैयार कयल गेल अइ दूध बढ़ाबऽके लेल वैज्ञानिक सब, ओकरा तऽ गाय कहले नहि जा सकैए, ओ गाय हेबे नहि करै, एगो दूध निकालऽके मशीन अइ जे लोक तैयार कऽ देने। हँ, तऽ अपने सब समझि गेलियै, गाय पालक चाही लेकिन देशी नस्लके गाय पालक चाही। जय सनातन, जय गौ माता, जय मिथिला, जय मैथिली।